लंबा समय धरि संग संगे पार्टी चलौने ओली आ माधव बीचक पछिला किछु महीना से देखल गेल घर झगड़ा संसद विघटन के निर्णय बाद चरम पर पहुंचल छल। माधव ओली के छोड़ि प्रचंड संगे विपक्षी जका सड़क पर उतरल छल, मुदा सर्वोच्च अदालत एमाले आ माओवादी केंद्र के पहिनका अवस्था में अलग अलग दल में कायम क देला बाद प्रचंड से बेसी माधव समस्या में पड़ल छै। प्रचंड अपन पार्टी में किछु क्षति बेहोरला पर माओवादी केंद्र के नेतृत्व क अलग भ बैसल छै, मुदा माधव नेपाल वैधानिक रूप में नेकपा एमाले में रहितो व्यवहारिक रूप में बेघर भेल छै। पार्टी रहितो विद्रोही के भूमिका में माधव पक्ष देखल गेल छै। दोसर दिस ओली समूह माधव नेपाल पक्ष से बदला लेबऽ सेहो शुरू क देने छै। एमाले के वरिष्ठ नेता के ताज माधव नेपाल आ झलनाथ खनाल से छीनल गेल छै। हुनका सबके केंद्रीय सदस्य में धकेल देल गेल छै। ओली समूहक एहन निर्णय से माधव समूह आक्रोशित बनल छै। बालुवाटारमा जुन किसिमले केपी शर्मा ओलीजीले कथित बैठक गर्नुभयो र त्यसबाट नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमालेको विधान विपरीत, नियमावली विपरीत, यसको प्रणाली विपरीत र यसको कार्यशैली विपरीत जसरी काम गर्नुभयो त्यो अत्यन्त आपत्तिजनक छ, अवैध छ र उहाँहरूले जुन प्रकारले घोषणा गर्नुभयो त्यो हास्यास्पद पनि छ। अध्यक्ष आ महासचिव बाहेक पदाधिकारी के हटा कऽ माओवादी केंद्र के नेता सबके मनोनीत केनाइ सेहो विधि आ प्रणाली विपरीत भेल माधव पक्षक आरोप छै। किनभने त्यसले कुनै विधि प्रणाली प्रक्रियाको अवलम्बन गरेको छैन र त्यो बैठकको बारेमा हामी केन्द्रीय कमिटीका पदाधिकारीहरू, सदस्यहरू सबैलाई जानकारी पनि गराइएको छैन। उहाँहरूले आफ्ना गुटका मानिसहरूलाई गोप्य किसिमले सूचना जारी गरेर कथित निर्णय गर्नुभएको छ। अझ हास्यास्पद कुरा त के छ भने उहाँले त्यो बैठकबाट सर्वोच्च अदालतको फैसला विपरीत अर्को पार्टी नेकपा माओवादी केन्द्रमा रहेका व्यक्तिहरूलाई नेकपा एमालेमा मनोनयन गरे भनेर अर्को अवैध र हास्यास्पद निर्णय गर्नुभएको छ। ती कुराहरूलाई अस्वीकार गर्नुको साथसाथै हामीले यस सम्बन्धमा चैत्र 4 गते र 5 गते हामीले राष्ट्रिय कार्यकर्ता भेला आयोजना गर्ने निर्णय गरेका छौँ। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली माधव समूह से बदला लेबऽ शुरू केने छै तऽ दोसर दिस हटा देलिए कहि कऽ माथा नहि पीटू, बल्कि चैत 7 गते के केंद्रीय कमिटी में आबऽ माधव समूह के आग्रह समेत कऽ रहल छै। पहिलेदेखि उहाँहरू आइराख्नु भएको छैन केन्द्रीय कमिटीको बैठकमा। अस्ति मैले सुने पेरिस डाँडाबाट रुवावासी गर्दै अदालतको फैसलापछि बिदावादी भएर हिँड्नु भएको थियो अरे। अर्याल होटलसम्म आइपुग्नु भएको छ, त्यहाँ 1-2 रात बास बस्नु भएको भन्ने सुनियो। अर्याल होटलमा आएर बास बस्नु भएको भन्ने सुनियो, 1-2 रात बैठकमा आइपुग्नु भएको छैन। प्रशस्त समय रहोस् भनेर 7 गतेलाई बैठक बोलाएको छु। चैत 7 गते बैठक बोलाएको छु। यत्रो विघ्न टेलिभिजनले खिच्या छ, लाइभ दिइराख्या होला, सुनिन भन्न पाइने छैन। 2077 साल चैत्र 7 गते केन्द्रीय कमिटीको बैठक बालुवाटारमा बोलाएको छु। केन्द्रीय कमिटीका सदस्यहरू आउनुहोला। माधव समूह के चैत 7 गते के बैठक में अनुपस्थित भेला पर और कार्रवाई हेबाक संकेत सेहो प्रधानमंत्री ओली कऽ रहल छथि। अहिले पार्टी चलाउँदै गर्नका लागि हामीले केही साथीहरूलाई केही कामको जिम्मा दिएका छौँ। काम त चलाउँदै गर्नु पर्यो नि, अहिले त्यो जिम्मा दिएका छौँ। त्यो जिम्मा दिँदाखेरि फेरि दलिनमा टाउको ठोकिने गरी उफ्रिराख्नु भएको छ उहाँहरू। किन उफ्रिने? बैठकमा आए भइगयो नि, 7 गते बैठकमा आउनुहोस्, छलफल गरौँला, कसरी अगाडि बढ्ने गरौँला। म साथीहरूलाई आग्रह गर्न चाहन्छु, कार्यकर्ताहरूलाई भन्न चाहन्छु, अलमलमा नपर्नुहोस्, अलमलमा नपर्नुहोस्, बाटो नबिराउनुहोस्, उलामालामा नलाग्नुहोस्, पार्टीमा आउनुहोस्, सुरु सुरु काम गर्नुहोस्। ओली आ माधव समूह सँ समानांतर पार्टी संचालन। एक दोसर के देखऽ नहि चाहि रहल ओली आ माधव समूह सर्वोच्च के निर्णय संगे समानांतर रूप से संगठन चलाबि रहल छै। ओली समूह माधव समूह के पदाधिकारी सबसँ हटेनाई के संगे माओवादी केंद्र छोड़ि कऽ ओली के शरण में पहुंचल सबके पार्टी के हिस्सा बनौने छै। ओली समूह सँ प्रदेश सब में नया इंचार्ज बनौला लगले माधव समूह सेहो की कम ओहो सब प्रदेश सब में नया इंचार्ज चयन केने छै। इंचार्ज सब के के ओली समूहसँ प्रदेश 1 में सुभाष नेमांग, प्रदेश 2 में सत्यनारायण मंडल, बागमती प्रदेश में राम बहादुर थापा, गंडकी प्रदेश में पृथ्वी सुब्बा गुरुंग, लुम्बिनी प्रदेश में शंकर पोखरेल, करनाली प्रदेश में यामलाल कड़ेल आ सुदूर पश्चिम प्रदेश में लेखराज भट्ट के इंचार्ज बनल गेल छै। तहिना माधव समूहसँ प्रदेश 1 में भीम आचार्य, प्रदेश 2 में घनश्याम भूषाल, बागमती प्रदेश में अष्टलक्ष्मी साक्य, गंडकी प्रदेश में सुरेंद्र पांडे, लुम्बिनी आ करनाली प्रदेश में युवराज गेवाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के इंचार्ज भीम रावल के बनल गेल छै। एना क दुनू पक्ष समानांतर रूप से पार्टी चलाबि रहल छै। अतबे नहि, ओली पक्ष 7 गते केंद्रीय कमिटी के बैठक बजौने छै। तहिना माधव पक्ष सेहो चैत 4 आ 5 गते राष्ट्रीय कार्यकर्ता जमघट बजेबाक निर्णय केने छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।